बड़की कनिया, ए बड़की कनिया, ए सुनै नहि छियै? देखियौ जे कखनसँ नहा कऽ बैसल छियै, बुझलियै? आ ई नहि जे साउसमे आयल नहा सुना कऽ तऽ कनि खेनाइ पिनाइ परसि कऽ आगू कऽ दियै। एकरा सबके तऽ बस भऽ गेलै, अपन खेलक पीलक, आराम करै लए गेल, कनियो चिन्ता नहि। एलहुँ, लाउ परसि कऽ। आँय, हमरा सबके साउस मायके बाप रे बा, कहै छी इएह सेवा बुझै छलखिन जे नहा कऽ एलनि, झट दऽ खेनाइ परसि कऽ, नहेलनि, झट दऽ कपड़ा साड़ी सभटा लऽ कऽ धोलहुँ आओर साड़ी कोचिया कऽ देलहुँ, दतमनि हाथ कऽ देलहुँ जे नहाय लए जाउथ, दतमनि लौथ, केश खोपा सब चीज, हरदम ठाढ़े रहियनि, डरे थर थर कपियै हमसभ साउसके। आ आबक लोक अपने खेलहुँ पीलहुँ, आराम केलहुँ, भऽ गेलै। आँय, ई नहि जे साउस नहा कऽ आयल कि साउसके की चाही नहि चाही, से नहि। हँ हँ, लाउ ने, की बनेलहुँ हन आइ? अच्छा, की बनेलियै? पूछि कऽ तऽ नहि आइ बनेने रहियै। हँ, जे मोन भेल से बना लेलियै। आ हमर सबके बाप रे बा, की बनैयनि पूछै लए पाछू पाछू खोसामद करऽ पड़ै छलै। आइ की बनैयनि तऽ आइ की बनैयनि, आइ की बनैयनि तऽ आइ की बनैयनि। आ ओ युग छलै, बुझलहुँ? आब ओ युग बीत गेलै, बुझलियै? हमहूँ बैसले छलियनि हन, अपने मन्दिर चलि गेलखिन तऽ हमहूँ बैसल बैसल रस्ता ताकै छलियै। अबेर भऽ गेलनि तऽ कहलियै कनि जा कऽ पड़ि रहै छी। हँ, नहि तऽ बैसले छलियै जे हिनका खाना खुआ देबनि तखन जेबै सुतै लए। नहि नहि, सुतल नहि छलियनि, हमहूँ बैसले छलियै, रस्ते तकै छलियै। तहन ओ कहलखिन अपने जे माँ मन्दिर गेलै हन, तऽ कहलियै जे आब हिनका देरी लगतनि, तऽ तेँ एक रत्ती पड़ि रहलियै। हैया परसि दै छियनि तुरते। माँ, एते किया तू भौजीके हासन शासन केने छी गे? आब ओ जुग नहि छै जे लोक कपड़ा खींचै छलै साउसके, केश खोपा करै छलै साउसके। आब ओ समय ठीक छै, खेनाइ पिनाइ परसि कऽ लोक ठीक छै, लेकिन आब खेनाइ परसि कऽ भौजिए देतौ तखने तू खेबही, ई कोन बात भेलै? हमहूँ तऽ छलियै, हमरो कहि दितै, हमहूँ दऽ दितियै। हम तऽ नहि सुतल छलियै, हम तऽ जगले छलियै। आ एक रत्ती गेलखिन पड़ै लए तऽ तू एतेक हुनका आवाज दऽ कऽ बजा लेलहुन। एना नहि होइ छै माँ। जेहने हम बेटी छियौ तोरा, तेहने ने भौजियो छथुन। आँय, हुनको बेटिए जकाँ करहुन ने। भिनसरसँ सभटा काज धन्धा कऽ कऽ एक रत्ती पड़ै लए गेलखिन।